मिथिला, हम राधा मिश्रा अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दी हमरा साथ युवा के भीड़ या के युवा आइ जेल में जाइए तो वो किछो होइए तो युवा फंसे, लेकिन बिहार में दारू पर आवाज उठबे वाला ई युवा सब हमरा साथ में छथि। हिनकर परिचय लेब और बिहार के राजनीति बारे में हिनका से विशेष बात करब। की नाम भेल अहाँके? निशांत कुमार झा भेल। जी, आइ काल्हि बिहार में दारू बंदी छै, फेर खुलेआम ये बात एखने दारू के गाड़ी पर गाड़ी दए रहल छै, एहन समस्या किया छै? ओ तऽ सरकारके समस्या छै ने, अहाँके झूठ फूटके बन्द केने छै। कमैनी पुलिस प्रशासन सबके बढ़ि रहल छै, अहाँके घर घर अपराधी बढ़ि रहल छै। देखियौ, जेहो घर गरीबसँ गरीब भेल जाइ छै, 2 पेटी 5 पेटीवलाके पकड़ि लेलक आ जे ट्रक खाली करबै छै ओकरा नहि पकड़ै छै। ओहिसँ अपराधी जेलोमे देखियौ, पहिले 200-300 रहै छलैए, आब हजार हजार बढ़ि रहल छै। जेलमे रहैके व्यवस्था नहि छै, जेलमे किछुमे नहि छै स्थिति। घरे घरे अहाँके अपराधी भेल जाइ छै, गरीबसँ गरीब भेल जाइ छै आओर जे धनिकसँ धनिक बिल्डिंग पिट रहल यऽ सब। अहाँ तऽ बता दै छियै, युवा पहिने स्कूलमे पढ़ै छलै, ओ युवा एखन गाड़ी पर लैए आओर दारू लऽ कऽ जाइए आओर 500 रुपैआ या 1000 रुपैआ मिलै छै आओर साथमे एकटा बन्दूक मिलै छै। रास्तामे अहाँ तऽ बौआ की छौ, तोरा सता देबो की? ई बात कतऽ सही छै? से तऽ सही छेबे करै कि जब भेटै छै अहाँके बन्दूक लेलक, बैगेमे टङ्गलक, एगो 30 गो लेलक आ चलि देलक अहाँके ओतऽ जगह चलि गेल। ओतऽ 500 रुपैआ भेल, किला इसकुल जेतै? ओ बैग लेलक, माय बापके कहलक जाइ छी पढ़ै लए, बैगमे लूट केलक आ ट्रेनेमे चलि गेल या अहीँके बैसा लेलक, चलू भाइजी छोड़ि दिअ। एहि लेल जिम्मेवार के छथिन बिहारमे? सरकार ये, सरकार ये, नीतीश कुमार ये, तेजस्वी कहै छलथि कि हम दारू तुरन्त चालू कऽ देबै। एखन जीतन राम मांझी जी के स्टेटमेंट एलनि या कि के बिहार सरकार दारू चालू करत हुनका वोट दिअ, ओ सही बाजि रहलखिन? देखियौ, बन्दी केने छथि तऽ नीक जेना बन्दी करत, नहि भेटबाक चाही, नहि कतहु नहि भेटबाक चाही, एकोटा भेटबाके नहि चाही, अटूट पड़ि जाय। जेना बन्दी जे होइए, जेना बुझि लियौ तेले बन्द भेलै, तेले नहि भेटबाक चाही। नेपालसँ अहाँके खुलेआम टपै छै अहाँके एकदम। आ देखते तऽ छी अहूँ, तऽ देखते हेबै, घर बाटे उठैत हेबै, भोरे भोरे उठियौ 20 गो गाड़ी एके बेरमे जाइ छै लाइन लगा कऽ। उएहमे पकड़लक, फेर ओकरा 2 महीनामे छुटि कऽ चलि जायत। भाय एहन बन्दी करबा देबै, 5 साल तक बन्दी कर, डरे करबे नहि करतै केओ काज। पुलिस प्रशासन पूरा चौकन्ना रहतै, बॉर्डरपर चौकन्ना रहतै तऽ एकटा एक गो पुलिस नहि निकलि सकैए। एखन तक बिहारमे पूर्णतः दारूबंदी नहि छै अहाँके कहैत? आब तऽ होम डिलीवरी भऽ गेलै। आब फोन करियौ, एखने फोन कर लगबै छी, नहि विश्वास होइए तऽ देखियौ लऽ कऽ चलि आयत ओ आदमी। केना देखार कऽ दियौ हम नहि बुझलियै। बिहारमे केहन सरकार अहाँ चाहै छियै? सरकार चाहै छी एकदम विकास होइ गाँवसँ। डिजिटल सिटी कहि रहल छै, डिजिटल गाँव बनाबत। आब हमरा सबके डिजिटल शहर नहि चाही, डिजिटल गाँव चाही, की बुझलियै? हँ बस। आब देखियौ, नल जल लागल यऽ, पानिओ नहि आबै छै। पानि अभी तक झूठ फूटके अहाँके 10 लाख जते एहिमे एलै अहाँके, देखियौ पानिओ नहि आबै छै। नल जल लागल छै झूठ फूटके। जते एहिमे इन्वेस्ट केलथि हे, ओते इसकुल तिस्कुलमे एकदम करितथि इन्वेस्ट। एखन अहाँके बी पी एस सी के परीक्षा होइ छै, जे सब परीक्षा देलक हे ओकरा इंग्लिशमे अहाँके एगो वर्ड मीनिंगके कहबै उच्चारण दै लए तऽ सेहो नहि देल होइ छै। ओहि समयमे तऽ लालू यादवके समयमे टीचर सब जे सब रहत, हाई इसकुलमे रहत, हुनकर टीचर सबके देख लियौ। एखन जे जेबै तऽ जनवरीके पुछि लियौ, फरवरीके पुछि लियौ, U P S C, B P S C निकालि रहल छै। जी, बिहारमे शिक्षा व्यवस्था जे छै ओ सही छै? घटिया ये शिक्षा व्यवस्था। देखियौ ने, बड़का बड़का नेतेके बेटा सरकारी इसकुलमे पढ़ै छै, ओ भेजत प्राइवेट इसकुलमे। किया भेजै छै प्राइवेट इसकुलमे? सरकारी इसकुलमे पढ़बो के अहाँके वीडियो रहै छै दर्शक, हुनका की संदेश देबै? इएह देबै कि टीचरके बढ़िआँ नियुक्ति करत, एहन एग्जाम लेत, ओकरा मौखिक एग्जाम लेत, अपने सङ्गे बैस कऽ ब्लैक बोर्ड। जखन ओकरा भऽ जाइ छै, टीचर निकलि जाइ छै, ओहिके बाद ओकरा अपनसँ अपनेसँ जे वीडियोमे जे ब्लॉकमे जे भेलै, ओ वीडियो आबत, जकर जकर निकललै बहाली, ओकरा अपनेसँ ओरल टेस्ट लेत, ब्लैक बोर्डपर रिटर्न लेत अपना सामनेमे, ताहिके बाद हुनकर नियुक्ति होइ। अहाँ 2024 इलेक्शन लग आयल छी, तेहन सरकार चाहै छी अपन झंझारपुर लोकसभा? ककरो वोट नहि देब हम, नोटा छाप। सब सब जते नेता यऽ सब अपने लए मरैया। वोट आयत तहन आयत, गोर लागत, ककरो हमसब वोट नहि देब। बता दी युवा के रियल बात तोला इलेक्शन आबै छै तऽ एहिसँ पहिने वीडियो में आदमी आओर तो नहि छलै। नेता सब अपन जनता के माय बाप बुझि जाइ छथिन, लेकिन इलेक्शन भेला बाद बिसरि जाइ छथिन कि हमर सतोलो बेटा यऽ, सतोलो बेटा वाला व्यवहार नहि करै छथिन। लेकिन एबो नहि करब। देखियौ ने, मीना कामत एलखिन हँ, जहिया वोटसँ पहिले आबै छलखिन हँ, मीना कामत एहिठमा घुमै छलखिन अहाँके। एगो कोरहिया पथ जखने हेबै, दूगो विधानसभामे पड़ै छै, एगो खजौली विधानसभामे पड़ै छै हल्का, एगो अहाँके बाबूबढ़ीमे। देखियौ, एखन तक वहीं कंडम हालत छै अहाँके। तऽ पुलवाके एहन स्थिति रहै अहाँके से अहाँ जैती तऽ हम यहाँ अकेले जैती, गाड़ियो अहाँके टपायल नहि होइत बरसातके समयमे। किछु नहि होइवला यऽ, सब अपन जेबी गरम करैपर लागत छथि। सुशासन सरकार, कथी सुशासन छै? आब तऽ पुलिस प्रशासन तऽ जे मोन से केलक अहाँके। जी, 2024 मे तऽ अपना अहाँ सबके सांसद छै रामप्रीत मंडल जी झंझारपुर लोकसभा, तऽ हुनका की चुनबै? नहि नहि, हुनका नहि चुनबै। युवे कोनो खड़ा करबै एहि बीचमे हेतै तऽ अपने सबमे सँ कहबै, तू ही खड़ा हो, तू ही जीत। नहि तऽ ककरो वोटे नहि देबै, कोनो पार्टीके नहि देबै। किया देबै? कोनो विकासे नहि देख रहल छी अहाँके। देखै छियै किछु विकास अहाँके? सुनि रहल छी नीतीश कुमार सेहो लोकसभा लड़ता झंझारपुर से। ओ तऽ अपन पता गेल छथि हुनकर। एहिबेर एहिबेर कोनो नहि छै, हुनकर पता साफ छै। चिराग पासवान केहन नेता अहाँके बुझाइया? ठीक छथि, युवा छथि, से तऽ ठीक छथि चिराग पासवान। हुनका ती 24 या 25 मे मौका देबै बिहार सम्हारने? आब देखियौ, समय आबऽ दियौ। आब देखियौ, आब लक्ष्य छै, जेना जे बूढ़ा बुजुर्ग कहथिन ओहि हिसाबे चलबै। जे दर्शक वीडियो रहै छथि, हुनका की संदेश देबै? इएह देबनि कि अपन यूथके चुनत। अभी आब युवाके पीढ़ी एलै, बुझलियै? युवाके चुनू। जे युवामे जे लगन हेतै से अहाँके बूढ़ पुरानमे नहि हेतै। एखन अहाँ अपने देख लियौ जे जज्बा अहाँमे यऽ, आब जे बूढ़ रिपोर्टर हेतै ओ अहाँ एहन जज्बा नहि हेतै। जी, बहुत बहुत धन्यवाद। बता दी, युवा चला के विभिन्न समस्या पर बात चला और ते दर्शक वीडियो इसी शेयर कर और युवा के राय या अवश्य कमेंट में बतायब, हिनकर राय की सही छै? बिहार में दारू मिलै छै कि बिहार में केओ जीत के जाइ छथिन जनप्रतिनिधि, ओ काम करै छथिन की? और साथ में पेज के फॉलो कर और चैनल के सब्सक्राइब करना नहीं बिसरब। जय मिथिला, जय मैथिल।